रोहित शर्मा के एक बार फेर चर्चा काफी भऽ रहल अछि। एहि बेर हुनकर चर्चा हुनकर टीम छोड़ऽ के लऽ कऽ भऽ रहल छनि। अखन तक हुनकर ओरसँ कोनो आधिकारिक बयान नहि आयल है, लेकिन कहल जा रहल अछि कि रोहित शर्मा आईपीएल के नवका सीजन में नवका टीमसँ खेलाइत नजरि आबि सकैत छथि। लेकिन हम अहाँके बता दी कि अखन तक रोहित शर्मा मुंबई के साथ जुड़ल छथि, लेकिन एहि साल मेगा ऑक्शन होबयवला अछि। अगर मुंबई इंडियंस रोहित शर्मा के रिटेन नहि करै छै आओर ओ मेगा ऑक्शन उतरै छथि तऽ हुनकर पर पैसा के बरसात भऽ सकै छै। ई हम नहि कहि रहल छी, ई क्रिकेट जगत के कई दिग्गज कहि चुकल छथि। ओ कहलथि कि अगर रोहित शर्मा मेगा ऑक्शन मे उतरै छथि तऽ ओ 30 करोड़ सँ ज्यादा पाइ कमा सकै छथि। रोहित लखनऊ सने जुड़ि सकै छथि। अहाँ सब हमरा चैनल के जरूर सब्सक्राइब।